मन नहीं लागे तर पैया मनवा याद आबे पिया जी के देखै छी सपनवा नहिरा में मन नहीं लागे। गोपी की करै छ? बाबू ने कथू कहले, अंगना के काम काज कर ले छी। दाय, पता लगले हन कि तोर ससुर आ रहल हन, मनमा आ रहल हन विदागिरी करे ला। चल जइहा खुशी खुशी, बुझल ने? की कहल? हाँ। हाँ, तोर ससुर आ मनमा आबि रहल छथिन। ओ। हाँ, विदागिरी करवाबे, खुशी खुशी चल बाबू, तोरा जइहा। एगो बात पता हो के चाहे, हम नहीं जेबै अब घर में। केला हम जाओ? हम केला जाओ? तो भरि जिंदगी हम नहीं यहाँ रहबी से कहता? हम यहाँ रहबी। लोग सब हमरा हंसे दुसैया, हंसी दुसी किया करवाबे है तू हमरा? तोरा अगर भारी लगै छै तऽ हमरा कहि द, हम चल जाब कतौ बाहरे में, हम काम काज करब, ओते रहब, खायब। भारी नहीं लागे छै कि तू हमर जन्मल जा, तू हमरे भारी लागबे? तोरा शादी विवाह कऽ देलियो, अब ससुराल रहबी। आय हो, तोरा कहता जे घर वाला कोनो कामे काज के नौकरा हम रहि के कथी करबै? तोरा सब बात बाबू पता ह, तैयो कैला अंठा के अंठा अंठे के मारे छै तू? बुझलिए आ एते तऽ हम समझा बुझा देबै। वैसे भी हम फोन पे बात के नहीं समझे नहीं, डांटने रही हमने मनवा आ के। बुढ़वा की आबे है? अब मैं बुढ़वा विदागरी की आबे कराबे, बेटा के साथ विदागरी। दैले? हम नहीं जाय वाली छियो। बेटी, हे देख, नहीं हम जेबो। एना नहीं करिह, चल जइहा खुशी। नहीं जेबो हम, आबऽ दहो ना। देखक, एना क जिद धने रहबो तऽ घर एना बसतौ से कह ने? एना जे मुहा फुल्ली कऽ लेबक तब केकरा घर में ना घट्टी कुघट्टी होय एकर, फिर घर चले नहि छै से कह तऽ। एना नहि कर, चल जइह, बुझला कि नहि? भेलै, हम जाउ कहाँ ना? जे लोग सब आँय? हंसै दुसै है। जब घर वाला नामे के रहतै तऽ अपन नैहरे में रहब, हम नहीं जेबै हम ओतऽ। नैहर में कते दिन तक रहबी? कते दिन रहबी? कहलियै तऽ भरि लगै छै तऽ चलि जेबऽ। कतऽ गेलो भैया? कतऽ गेलो मनुकबा? पता नहीं कतऽ गेलक भैया। ओहो छौड़ा गायबे रहे आ कुटुम आबे वाला है, छौड़ा नहीं देखे छै अंगना में। एक अथी चाक नहीं रहे छौड़ा के, कतऽ चलि जाए। हाँ, चाय के नहि रहे है नहि, सबटा काज तू अढ़ा दै छह। कहने रह जे सब ओकरा मतलब पैसा उधारी है, ओकरा पैसा गेल रहिए, नहि देलक। नहीं देलक तऽ तोरा आबे के ना चाही, गाय के आबे विदागरी करवाबे ला, गाय के ससुर आगे। विदागरी करबे ला? हाँ। ओ भैया, कहि दो बाबू के हम नहीं जेबै ओकरा साथे तऽ नहीं जेबै। ककरा पूछ के तू कहला आबै ला? ककरा पूछ के? अरे, हमरा दूसरा से पूछे पड़त? हैं, भरि जिंदगी बहिन के रखबी रे तब और भरि जिंदगी रखबै, नहि आबऽ देबै, बुझला कि नहि? जे हमरा बहिन के दुख देतै ओकरा आबऽ देबै? हो, विदागरी नहि करबै। ये सब नहि ले, हम छियै। यो समय। हाँ, लगा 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 लगा। बौआ। ला ला, उठा, पकड़ ना साइकिल हो। साइकिल पकड़ गया। ये ना, ये ये, जा जा बौआ, ये ना किया करे? किया करे है? हैं, अहाँ सबके लाज शरम हैया करती? हमरा बहिन के दुख दै छी, खाय ला नहि दै छी भरि पेट यौ, आ कोनो शौक सिंगार नहि दै छी अहाँ सब, आ बात करै छी। ई तऽ एक नंबर के निर्लज के है। कहलक ई? खाली बिया ओ भैया। के कहलक? तू सब मर्द छाते द्वारा तोरा सबके की कहिया, हम तऽ की की दुख होया से हम ही जानै छी। अगर भौजाई रहित, माय रहित तऽ कहती अपन मन के बात, लेकिन केकरा कहू? ई मर्दबा राति राति 12-12 बजे तक मोबाइल देखैत रहै है। की करबै? 12 बजे राति तकलीफ मोबाइल देखते तऽ हमरा बहिन के कहिया जे है से सुख रखते यौ? कहिया देखते? ए, देख देखियौ, हमरा ई सब बाते नहि पता है। कनिया, ई बात हमरा किया नहि कहलहुँ एको बेर? हिनका नहीं पता छन, हिनका नहीं पता छन। हिनकर बेटा जे गांजा पी के पी के बजरे कहियो से बात पता नहीं छन। हिनकर बेटा 12 बजे रात तक बथानी पर मोबाइल देखत, हिनका नहीं पता छन। पटक ना बेल, पटक ना। बौआ बौआ, बौआ बौआ बौआ, पाहुन के पाहुन। ये कनिया, ये चांद छी, एक नंबर के यार। हमरा मर जेतै, मसोमा तर हमरा बेटा के पता भऽ गेल रे, तू पागल भऽ गेल। पागल भऽ गेलियै हम, पागल। हमरा बहिन के जे दुख देने तऽ छोड़ि देबै हम? तऽ मुँह से समझेबै ना रे। 12-12 बजे राति तक बथानी पर आता, हमर बहिन असगरे घर में रहते हो। यौ बौआ, यौ। यो, अहाँ अहाँ नहीं बाजू, नहीं बाजू अहाँ। जमे के लोक एना मारतै? आँय? जी जमे। कथी? आँय? पता हो, घर में कोनो सामान जे घटि के आबै है, घटैत रहै है तऽ कहै छी बुढ़वा के तऽ बौआ के कह न, हाँ, एकरा कहै छी कोही मर्दवा के तऽ कहैत हम कमाइ छियै जब बाप से लगा। कनिया, जब हम बापे के खाय धान चाउर हुआ तऽ हम नैहरे में किया ने बैठ के हम रहब? नैहरे में रहलहुँ, तोरा कोन चीज के दिक्कत दै छु गे? एक मिनट हमरा लग आउ, कनि गप कर, हमरा लग आउ। की बात छै, कहो सुन। कहलहुँ कनिया, सब बात सुनबन। कहलहुँ जे भेलै से भेलै, ओहि बातके घटैस जाउ अहाँ। कैला घटै छी? देखी। कैला घटै छियै? देखी। ई अगर हमर सास रहथिन न तऽ हिनका एक एकटा बात कही तऽ हिनका पता हेतै कि हिनकर बेटा हमरा की की दुख दै। हमरा कोनो दुख अरे नहि। खाय पिए के तऽ अलग बात छै, पेड़ ओढ़े के अलग बात छै, लेकिन हिनका पोता के सुख हमरा नहीं लगा कहियो मिलत। उएह बात खातिर तऽ उछा के खूब दबाड़लियै। बड बात कहलियै ओकरा। जहिया से यहाँ एलियै बात आ कहला से कुछो कहला से नहीं हेतै। नहीं जात तऽ नहीं जात हमर बहिन। जाओ अहाँ, जाओ, भागू हमरा दुआरि पर से, भागू। ए, जाओ। अल बैठा जकर बलुकबा बौआ हे बलुकबा हे हे समझ ये कनिया ये ये यहाँ के ससुर लगाबियै ये ये बाबू के छोड़ ये दिया। यहाँ के ससुर लगाब हमरा के मारै छियै। उठू उठू समझ बाप रे बाप, बुढ़ारी में या हमरा हमरा बहिन के जे दुख देतै ओकरा इएह एहना हालत करबै हम। ई छौड़ा खुनिया है समझ खुनिया। ई कोन खुनिया भेलै यौ? यौ की कहै छी, बड़ खुनिया है, गुस्सा बर्दाश्त नहि होइ छै, ताहि दुआरे कहै छी। छोड़ दे पहिले। देखू भाई, कथी कहैया? देखू एना दिन समय नहि चलत, एना दौड़ दुनिया नहि चलत। हँ, ई जे बेरी बेरी अहाँ जे मोबाइल देखै छियै आ कमाइ खटा नहि छियै, एनाहिते घर चलतै यौ? एनाहिते संसार बसत से कहू ने? गाजा पी लै छियै तऽ मुँह किया पियै छियै गाजा? पानि दै। गलती करै छियै ने अहाँ। बाबू पानि दियौ तऽ पानि दियौ। हाँ हाँ, मारि के यहाँ पानि पियाओ, बैसै लए कुर्सी दियाओ। अहाँके तऽ देबो नहि करब बाबूजी पानि। अब तेहन जरूरी छलै बाबू, बुझलियै कि नहि? तब आदमी के ज्ञान खुलै छै, बुद्धि खुलै छै। ई मोबाइल में किछु नहि राखल छै, बुझलियै कि नहि? काम खटेबै, काम धंधा करबै तब नीक रहत। समय हाँ, समय समय। देखियौ, ई सब तऽ नहि सब बात बुझि सकैया, लेकिन देखियौ बूढ़े पुरान बूढ़ पुरान के बात बुझैये। आँय, छड़ा मारे की जाने गेलै कोनो बात। सही बात छै। अब देखियौ, बेटी के बियाह के लिए यहाँ किया सुख के सुख के अगर चलते। हिनकर बेटा हमरा से माफी मांगे खातिर तैयार रहतन तऽ कहि दियथिन माफी मांगते तब हम जेबै। अच्छा अच्छा अच्छा, माफी नहि मांगतै, ओकर बाप मांगतै माफी आ तू कहै छ दाइ। कहलियौ जा कन्या से माफी मांगि लिया। एम्हर की करबै? जाओ माफी मांगि लिअ, अखन कहियौ कि हम कमायब खटायब, मोबाइल नहि यूज करब। जाओ जाओ, नहि देखब मोबाइल, जाओ। जाओ माफी। हमरा बहिन के गोर लागि के याद तब विदा करब। कनिया करिया देख बाजे के जान नहि होइ छै। किया रुसल कनिया? हमरा तऽ अहाँ बजाउ नहि, बजाउ नहि अहाँ हमरा। आइयो अहाँके की विचार? अहाँके जब मन करे तऽ हमरा घर से भगा दै छी, जब मन करे तऽ ले ला चलि अबै छी। कथी छै? कनि कथी छै? कनि मनि भऽ जाइ तहन ने भागि जाइ छी, हम भगबै छी घर से? भागू किया नहि? जब ओतऽ से के हमरा कोनो सुखे नहि भेटत, ओतऽ रहि कऽ हम की करब? की करब रहि कऽ ओतऽ हम? अपने कहियो ना, के एहन घरवाला होता कि घरवाली के छोड़ छोड़ के 12 बजे रात, 12 बजे रात तक रहते बाहर में? आय आ गजब पी के तो भैंस चिका सुति रहल। ताहि दुआरे मोबाइल तऽ कहिते रहि जाइ छलै। घर रहते नहीं तऽ हम बिछान पर सुति के टुकुर टुकुर तकैत रहै छी कि हमर घरवाला आब आयत तब आयत, आब आयत तब आयत, लेकिन अयबो करे है कुत्ता कहीं के तऽ एला आबि के सुति रहै है, सुति रहै है। कतबो उठबै छी भैंस जिका सुतल रहै है, भैंस जिका, भैंसा के जलमल छला आब नहि भैंसा पीबै, के। आब नहि पीबै गाजा सब। नहीं पीबा तोहर ना। तू बाज आवे वाला छा, नहीं आबो। नहि पीबै मोबाइल। हम नहीं जाब अहाँ के घरे। नहि कनिया, कनि गलती भऽ नहि गेलै। जाउ। जे भेलै से ए कनि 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 कनि। कथी है? चलिए, नहि कोनो चीज आब दिक्कत। फिर हम नहीं करबै तो नहि करबै। अहाँ नहीं करबै? की विश्वास करू कि अहाँ वहाँ काम फेर से नहीं करबै? केना के विश्वास करू? आ जे कहबै से हम करबै। पक्का? हँ। अहाँ अपन बाबू के पोता देबै? ई की बाजै छियै? नहीं देबै? अरे कहियौ ना। हँ देबै। तो जाय लए तैयार छियै? वहाँ बिनु हमरा नीको नहि लागै छलै। ओना तऽ अहाँ बिनु हमरो नीक नहि लागैत रहै, पर की करू, अहाँ से लड़ि लड़ि कऽ चलि अबै छी, अहाँ जब ओतऽ भगा दै छी मारि पीट कऽ से। अच्छा चलू, बाबूजी के कहियौ तऽ। तऽ बुझलियै समय अहाँ विदागरी खाली कऽ दियौ। हम तऽ किया नहि करबै बेटी के विदागरी? आँय, हम मना केने छियै, इएह छौड़ी जिद धेने है, छौड़ा जिद धऽ लै है एकर। दाइ औरत एगो घर के लक्ष्मी भैया। होइ छै आ लक्ष्मी के बिना घर अधूरा रहि जाइ की छै। करबह? बुझलियै। आब बाबूजी गलती के अथी पश्चाताप करि रहल छै आ पाहुनो करि रहल छै, तऽ चलि जाउ। ठीक छै भैया, अगर तू सब कहै छै तऽ जाइ छियै, लेकिन कहि दो बाबूजी के, कहि दो बाबूजी, कहि दियथिन देख फोफी कि फेर हमरा नहीं यहाँ- नहि हैत एहन गलती कखनो आब, बुझलहुँ? हाँ। अब जा। नहीं तो बेटी के नैरा 4 दिन के होये आ ससुरा 100 दिन के। आय, नैरा से डोली उठे है बेटी के आ सासू से अर्थी उठे है, तऽ नैरा में कते दिन यहाँ बाप के देरी निपट तखन रहा। के जैथिए ने। हाँ चलू ना ये खाना ओने तो पीना बनेते खा के नहीं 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 खाना पीना के तुम व्यवस्था खा लिया ने आ ये अच्छा, सब तऽ ठीक है, अपन पूछ लेलियै इएह बड़का बात भऽ गेलै निमान हाँ। खा लिया ने नहीं उम्रे खा आ हमरो मान जान छोड़ के चलि एलहुँ हन हाँ माल खाली जाल वाला खान आदमी पियन छी में तऽ हमरा किया- बहिन के कोनो दिक्कत नहीं होय के चाही अरे नहीं हमर बेटा देतै खान पियन नीक जकाँ तऽ हम छी ने आँय। हाँ बीघा के बीघा धान सब गहूम सब उपजाबै छी कथी ला यौ आँय? साल भरि बैठ के खाइ दुआरे आ तैयो भरि पेट नहीं खाय ला दै छियै यौ आधे पेट रहैया हमर बहिन आइ के एक सा बात कहलो हमरा सब अरे जे कमी हमर बेटा देतै हमरा कनिया के उ कमी हम पूरा करबै अपना पुतोह के भैया हाँ दादी कहले बड़का बैग तऽ साइकिल पर नहीं होते लऽ जायल चलो हम भाई के हाथ पटवा देबो हाँ हाँ हम ही पहुंचा देबू कनिया ला बत हम चला दै छियै। बाबूजी हाँ चलो अच्छा गलती भेलै हमरा सबसे माफ कऽ देथिन हाँ बस जाओ हाँ ई पीसू बस जा तू नहीं कर बेटा के आगू बैठा जो दै छियै। बौआ जो आगे जो जाओ पाहुन आगू बैठू हे खुशी खुशी से जइह है ना जाइते फोन कऽ दिह फोपी अच्छा ठीक छै मेहमान जाइते फोन कऽ देबै समय हाँ हाँ बुझलियै ने हाँ समय हाँ हाँ चलै छी चलियन चलो हाँ जाओ दाइ चलो नीक जकाँ रहिह बाबू हाँ हाँ चलो सब रहते नीके जकाँ आराम से चलो कहाँ जाइ छी?